आ की ठीक रहब? आइ तऽ तमसेबै नहि। हँ, ठीक की रहब? 4 दिनसँ गहूँम छै बोरामे धयल, आ ओकरा भूखि कऽ कहि रहल छी भायके, कनि पिसा कऽ आनि दियौ, से नहि होइए। हँ, अहाँ तऽ गेलियै, आ भैयारीके लऽ जैतियै से नहि अहाँ बुते छै। चलू, ठीक छै, बादमे बात करब, जाउ। भौजी। की अहाँ एक बात कहू जे भरि दिन जे अहाँ घूमैत रहै छियै, गहूँम पिसा कऽ नहि ने आनि देबै? 4 दिनसँ हम भूखि रहल छी। हँ, खाइत रहै। जेबै ने गाँव पिसाबे, समय होतै, शाम होइ तऽ जाइ छियै। शाम होइ छै तऽ जाइ छियै। भरि दिन खाली घूमैत रहू आ हम कुकुर छी अहाँके नजरिमे? आ कनि घूमे ला चलि जाइ छी तऽ अहाँ किया खिसियाए लगै छी? आ पहिले जे लोक घरमे जे काम रहै छै, से काम कऽ के जाइ छै घूमै लेल। मशीन वाला दोपहर में खोले है कि शामे में खोले यहाँ? आइ अहाँके भाय दिल्ली ओगरने यऽ, से किया? हँ, हमरे लेल या अहीं लेल ने, जे केना हमर भाय ठीकसँ रहत, केहन हमर घरवाली ठीकसँ रहत। वो हमहूँ जानै छी कि भैया हमरे सब लेल ओगरे है, कमाए है। आ तखन अहाँ बुझै छियै, तखन तऽ घरक कामे तऽ काम नहि कऽ दै छी। आब टाइम होतै तब ने जेबै। एगो चीजके लेल 10 बेर जखन भूकै छी तखन कऽ दै छी, एक बेर कनि घूमे ला चलि जाइ छी तऽ अहाँ खाली खिसिया लगै छी। हँ, तऽ जाउ तहन, घुमिते भौजी, रहू। एगो बात कहै छी। कहलियै कि नेंगरा काका नहि है? हँ। ओकर बेटाके शादी भऽ गेलै। से तऽ हमहूँ देखलियै, शादी भऽ गेलै तऽ? तऽ शादी भऽ गेलै तऽ अहाँके नहि अथी होइए? हमर तुरियाके ओकर बेटा छलै। हँ यौ, तऽ अहाँके तुरियाके ओकर बेटा छलै, तऽ ओकर बेटाके देखै छियै कते कमाइ खटाइ छै से? हँ। ओनाहिते कमाइ भेलै हन ओकर बियाह? बाप, बाप ने कमाइ है। आ छोड़ा नहि कमाइ छै? छोड़ा हँ? कथी कमाइ है? बाप जरे जाइ है खाली। अहाँ सबके लगे कि ओकर बेटा तऽ बियाह भऽ गेलै तऽ ओकरा पास छलै पैसा, ओकरा बापके पास पैसा छलै तऽ बियाह केलकै बेटाके। तऽ आब हम की देखियै? सब देखलकै, ओकर बेटाके बियाह भऽ गेलै। कहलियै हमरो शादी करा दू ने। हम कतऽ करा देब अहाँके बियाह यौ? आ एहने पर बियाह हैत? अरे, अहाँ जे करबै तऽ कह देब, अहाँ बहाना एक मारि बात अहाँ सकै छी। कहू जे अहाँके कमाइके उमर नहि भेल, ताहिके नहि अहाँके ठेकान यानी यऽ, हमरा उमर के हँ? ओकरा शादी करा देलकै ओकर बाप, अहाँ सबके अथी नहि होय? हँ, तऽ ओकर बाप जे करा देलकै तऽ ओकर बापके मास्टरीमे नौकरी छलै तऽ करा देलकै। हँ। तऽ हमरो भैया अहाँके तऽ कमाइ है बाहर। अहाँके भैया कोन सरकारी नौकरी यऽ जे सरकारी एहिमे नौकरी सरकारी करैए नौकरी के बियाह की करा बात हो देत? गेलै? कतऽसँ हमर घरवला खुआएत? अहूँके खुआबैए, काल्हि खुना कनिआँ आयत तकरो। हँ, सबके ई तऽ देखै छियै, बियाह भऽ गेलै, बियाह भऽ गेलै। अहूँके बियाह हैत जखन कमेबै खटेबै तखन। आ एहि चालि पर एना जे भरि दिन घुमैत रहबै ने, लोक अहाँके खराबा होइत ने नैहरा वैहरा मे तऽ कहबै तऽ एके बेर मे शादी करवा हमरा देबै। नैहरामे नहि छी, बुझलहुँ? हमरा नैहरामे जब बातो करितहुँ तखन जखन कमैतियै खटतियै तखन, बुझलहुँ? माने पहिले कमेबै तब अहाँ बियाह करा हँ, तऽ देबै? तखन की सब से नहि लड़की कि बियाह पहिले करा देबै तब हम अपने मने हम ककरो कमाए बेटी लेबै। आब नहि छै बैसल ओना जे अहाँके बियाह भऽ जायत, बुझलहुँ? ककरो बेटी आब आइरो गैरा नहि छै जे केहनो से बियाह कऽ लेतै। से काम काज करियौ, पैसा कमाबियौ, तखन अहाँके बियाह हैत। काम तऽ करबे करब, पहिले हमरा बियाह करा देबै। ऐसे तऽ अहाँके काम नहि कऽ दै छी, एहि लेल ओ अंठियाबैत रहै छी अहाँके। तऽ तखन अहाँ तखन से किया नहि खोलि कऽ कहै छलियै? हँ, जे नहि, हम पहिले बियाह करा हँ दिअ। तऽ आइ पहिले बोललू ने हम खोलि के हँ, तऽ अहाँके। पहिले अहाँके बहू आनि देब, तखन अहाँ घरक काम कऽ देबै? माने काम लेल हँ। खाली काम ला करबाबैत रहै कोन छी। अहाँ पहाड़ हमरा उल्टा दै छी यौ? हँ? अरे कोन जे पहाड़ काम उल्टा है दै ओहे छी? ने कर कर। कहै छी जाकऽ भायके फोन कऽ कऽ जे हमरा कहै छै हमरा बियाह उमर करा के कई गो देबै। दोस्त के ओकरा शादी उमरके हो गेलै। बियाह भऽ गेलै तऽ ओकरो शौक भऽ रहल छै। हँ, जाके कहि देबै अपन हँ। भैया के। हँ, तऽ कहिए देबै, कहबै नहि तऽ एना तऽ केओ नहि कऽ लेतै अहाँके बियाह। बोललू कि हम भैया के बोले जाइ छी, अहाँके कहलियै कि हमर भौजी के कहबै तऽ तऽ बात भौजी पतियेतै। कतऽसँ करा देत? भौजी कतऽसँ करा देत, से कहू ने? तऽ अहाँ तऽ एगो हँ, दूगो दूगो कमाइ लगा के ने अहाँके बोलबै। घून लागत यऽ? हँ, कमाइ ने अहाँ कहै छी हमरा घून लागि गेल। हमरा हेबे ने करैए, उमरे ने भेल हँ, एखन। कमाइबै, शादी हँ, करा देबै तऽ। सएह तऽ अहाँके हम बाजत लाज लिहाज होइए? निर्लज छी। हँ, निर्लज छी एक नम्बरके। बोललू अहाँके कि हमर भौजी जान तऽ माने देहमे आगि नहि लगाबू, ठीक छै ने? एहिमे देहमे देह आगि मे नहि आगि लगाबे लगाबू। वाला की बात हो गेलै? गहूँम राखल छै, पिसा कऽ आनि दिअ दौड़ कऽ, जाउ। पिसा देबै है बात पर हमर बात करबै शादी के? कतऽ हम करबै बात? ककरो बेटी छै फालतू बैसल जे बात करबै? हँ? अहाँ सबके तऽ जान पहचान होइत ने नैहरा मे, जान तऽ करा दियौ पहचान ने। जान पहचान कतऽ हमरा यौ? कहलहुँ तऽ जे एहन निकम्मा निकठल्ला से केओ नहि बियाह दान करतै। जब अहें जब अथी करबै तऽ कहाँ पढ़ै से लिखै लेल भाय छोड़ि कऽ गेल जे पढ़तै लिखतै आओर आगू सभटाके घोसरि गेल। हँ, सभटा गेल पढ़ि लिख के घोड़ाके कथी? घास। पढ़ि लिख के तऽ देखै छियै सब राजे मिस्त्री के काम करे है। किया राजे मिस्त्रीके काम करतै? हँ, अहाँके दिमागमे खाली के करे? राजे हमरा गाँव मिस्त्री में तऽ राजे देखियौ ने, मिस्त्री। बी ए इंटर फाइनल है सब। हँ, सब राजमिस्त्री के सब काम राजे करै छै। मिस्त्री करे है सब काम, सब बाहरे खटे। तऽ पढ़ि लिख के कोन फायदा? सब एहि लेल हम बाहरे पढ़ाई खटै छोड़ि छै। देलहुँ। हँ, तऽ पढ़ाइ छोड़ि कहते देलियै तऽ नेंगरा के नीक बेटा केलहुँ। कथी बियाह कऽ देलकै तऽ ओ कथी हँ, तऽ अहाँ काम करे? अहाँ पढ़ाइ छोड़ि देलियै ने, तऽ काल्हि खुन बी ए पास ओहो लड़कीसँ दलालिये बियाह करे करा है देब। ओहो काम। ठीक छै ने? बी ए पास लड़कीसँ बियाह करा देब, बुझलहुँ? अहाँके कहियो मे हमरा बेकारे हँ, लगे। तऽ नहि कहू हमरा कहलहुँ एहन कि बात अहाँके सब। प्रेम से कहब तऽ अहाँ एहन बात बात मानि सब लेबै। नहि कहू, बुझलहुँ? तऽ नहि कमाइ खटाइ छी तऽ एहन बात नहि हँ, कहू। जाब नहि हँ करा देबै तऽ अहाँ से लन बैठिए के कोई फायदा नहीं। हँ, तऽ नहि ने बैसू, जाउ ने। भरि दिन टटली करैत रहू, रातिमे